नमस्कार मित्रगण, हम डॉक्टर रोशनी झा मैथिली विथ रोशनी चैनलमे अहाँ सबके स्वागत करै छी। तऽ आइ जे छै से UGC net परीक्षाके तहत हम अहाँ सभक बीच जे छै से प्रीवियस ईयर क्वेश्चन जे 2016 ईस्वीमे पूछल गेल छै से लऽ कऽ उपस्थित भेलहुँ हेँ। तऽ अहाँ सबके जो नीक लागए तऽ एकरा लाइक, सब्सक्राइब आओर शेयर कऽ दियौ। सब्सक्राइब जरूर कऽ लिअ, कियाकि हम जे वीडियो दै छियै तकर नोटिफिकेशन अहाँ तक तुरन्त पहुँच जायत, आ शेयर सेहो कऽ दियौ, जे बच्चा तक नहि पहुँचै छनि हुनको तक पहुँच जेतनि। तऽ ठीक छै, अहाँ सब जे छै से एकाग्रचित भऽ कऽ सुनै जाइ जाउ। समाचार कथा के लिखने छथि? तऽ ई धीरेन्द्र नाथ मिश्र लिखने छथिन। प्रेत बाधाके रचयिता के छथि? तऽ ई रमाकान्त मिश्र छथिन। बाढ़ि फेनो औतै के लिखने छथि? तऽ ई कमलाकान्त झा। संध्या गोष्ठीक सम्पादिका के छथि? प्रेमलता मिश्र प्रेम। मैथिली लोकगीतक संकलन कयलनि? तऽ ई अनिमा सिंह कयने छथिन। रमण झा लिखने छथि तऽ ओ तऽ कतेक पोथी लिखने छथिन, लेकिन एहि ऑप्शनके मुताबिक भऽ जायत भिन्न अभिन्न। मैथिली आ भोजपुरीक तुलनात्मक अध्ययनके सम्पादन कयने छथि? तऽ अशोक अविचल। सुरेश्वर झा लिखने छथि सात समुद्र पार। आरोग्य निकेतन पोथी छनि तऽ ई मुरारी मधुसूदन ठाकुरके लिखल छनि। तऽ अहाँ सब जे छै से प्रैक्टिस करू। 10 गो क्वेश्चनके हम आनै छी रोज, जे अहाँ सबके जे छै से बेसी क्वेश्चन देब तऽ मोन जे छै से हुलबुला जाइ छै, ताहि दुआरे 10 गो गो क्वेश्चनके जे छै से हम अहाँ सभक बीच प्रैक्टिस करबाक वास्ते आनै छी। तऽ अहाँ सब जे छै से अपन प्रैक्टिस करै जाउ। नव वर्षक शुरुआत भेलैए काल्हिसँ। आइ हमरा सभक बीच 2 जनवरी आबि गेल।